नमस्कार। नमस्कार। हम दसन जी बजै छी। नमस्कार। नया साल 1 जनवरी 2024 साल के शुभकामना अहाँ सबके दऽ रहल छी। अहूँ सब जे कुछ देबै, अखनी कमेंट पढ़ैके टाइम नहि छै, हम देखबो नहि करै छी, ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जे कमेंट करब तऽ हमरामे के भेजब, कमेंटेमे लिख देबै अहाँ सबके हम कते ऊपर हमरा सबके लए गेलियै। आइ बीचमे धरफड़ाइ छियै, आओर ऊपर लए जेबै अहाँ सब तऽ आओर ऊपर जेबै। आ प्लस नया सालके एकटा हम सूचना दऽ रहल छी अहाँ सबके जे नया साल छियै तऽ नये साल जकाँ रहू। जेनाकि गाँजा दारू शराब ई सब पी लै छियै, ई सब नहि पियब और अपना सबसे पहिने नशा मुक्त बनू, तकर बाद गाँवके मुक्त करू, तकर बाद पूरा देशके। हमर ई इच्छा भेल जे मतलब नशा मुक्त देश हमर होना चाही। अगर पी लै छियै, डीजे भांग लगा दै छियै, एकदम कूदै छियै, कोइ ककरो कपार फोड़ि दै छियै, ओ अपना मतीमे नहि रहै छै। ताहि दुआरे हम कहै छी जे जे सब हमरा देख रहल छियै एकटा लाइक तऽ करिए देबै। आ दोसर ई कहै छी मैथिली लाल ई चैनलमे एहिके ई 1 जनवरी के बाद हम सब नया नया वीडियो नया से खूब नया जे अहाँ सबके चाही इहो चैनल अहाँ सब देखैत रहबै। बड़ी सुन्दर वीडियो सब बना कऽ रखने छियै, आब ओहिमे डालल जेतै। ताहि दुआरे अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती करै छी जे नशा मुक्त बनू, नशा मुक्त देश बनाउ। ई हमर एकटा अभिलाषा यऽ, ई पूर्ण भए जेतै। ताहि दुआरे अहाँ सब कमेंटमे लिखबे करब। हाँ सर, कथी लए तऽ बाबूजी कहलक कोनो बेजा नहि कहलक। कथी लए तऽ देखियौ, माछ मकीरा खाता है, लंपट में समय बिताता है, पहला पकड़ में वही आदमी आता है जो रावण कहलाता है। मतलब माछ मकीरा खेबै, हमे अहाँ लंपट में समय बितेबै, कोनो ठिन किछो कर लिए 2-4 लपट झपट खेबै, उ 10 आदमी में अहाँके हमरा कोइ छै से मतलब ओकरा घृणा मानतै। एहि लए कऽ ई चीज सब 1 जनवरी छियै, नया साल छियै, ओही तरहसँ सबके मनेबै। हमरो सब कुछ खुशी दिए लेबै देबै तऽ बहुत खुशी हेतै हमरो सबके। तऽ ताहि लए कऽ हमर बाबूजी कहलक कोनो बेजा नहि कहलकै, एहि तरहसँ शान्ति प्रॉब्लमसँ नया साल मनेना चाही। आ हमर तरफसँ जनरेटर तरफसँ कमसँ कम तऽ कमेंट करि देब बढ़िआँ बढ़िआँ। आ बाबूजी की कहलक ताहि पर ध्यान देबै। धन्यवाद। हम इएह कहै छी जे कोइ देखै छियै एकटा लाइक कए दियौ, आ जे नया छियै हमरा चैनलके सब्सक्राइब कए दियौ, कमेंट करै ताकि लेल नया नया वीडियो बहुत जल्दी अहाँके मोबाइलमे पहुँच जेतै। बहुत जल्दी जल्दी कमेंट करके भेज देबै, बहुत जल्दी भेजतै। आ नया नया और बढ़िया बढ़िया वीडियो देते रहो हम देखे के लिए, नहीं देबै से बात नहीं छै, सब दिन देब। अहाँ आरके खाली भेजबै ओना से हमरो के दैत रहब। बाय बाय। नमस्कार। नमस्कार। एकदम।